मिथिला भनसाघरमे अहाँ सबके बहुत बहुत स्वागत। आइ जे छै से हम कद्दू लौकी जे होइ छै अपना सबके लौकीके एक यूनिक रेसिपी लए कऽ एलियै हन। दही बड़ा तऽ बहुते बनबै छियै दालिके, मूँग दालिके, उड़द दालिके, सब दालिके। आइ जे छै से लौकीके दही बड़ा बनेबै अपना सब, तऽ सजमनिके दही बड़ा। तऽ ओकरा खातिर जे छै से खूब हरियरका सजमनि ताजावला लए लेलियै हन। आब एकरा जे छै से छील लेबै आ छील कऽ अपना सब जे छै से एकरा कद्दूकस करि लेबै। तऽ हमरा हे इतना लागतै तऽ जितना लागतै उतना अहाँ लए लेब। एहि बड़कावला जे कद्दूकस करैवला जे बड़का छेदवला जे होइ छै ओहिसँ कद्दूकस कए लेब। आ हे देखियौ कते बढ़िआँसँ लम्बा लम्बा लच्छा निकलै छै। तऽ बस एहिना एहिना कऽ कए कऽ आओर सभटाके राखि लेबै। आ एने जे छै से दालि देलियै हन, केलाइवला दालि, उड़द दालि जे छै से आधा कटोरी, एकरा जे छै से पानिमे भिजा देलियै। पानिमे भिजा देलियै आ 3 घण्टाके लिए अपना सब छोड़ि देबै। आ ओकर बाद जे छै से एकरा पिसबै। 3 घण्टाके बाद हे देखू फूलि कऽ जे छै से एते भए गेलै, पानि फेक देलियै। आ आब जे छै से एकरा मिक्सी ग्राइंडरमे अपना सब पीस लेबै। पीसै कालमे जे छै से 2टा कचका मरचाइ आओर कनिटा जे छै से आदी दए कऽ पीस लेबै। आओर ओकर बाद जे छै से एहिमे हीङ्ग कनिटा मिला देबै अपना सब। आओर कचका मरचाइ हम देलियै, हम एहिठिन ललका मरचाइ प्रयोग करलियै, अहाँ हरियरको कए सकै छी। आओर खूब बढ़िआँसँ जे छै से एकरा फेँटबै, फेँटबै, खूब फेँटबै अपना सब, ताकि जे छै से खूब फूलल दही बड़ा बनै, हार्ड नहि बनै, खूब नरम नरम बनतै। खूब बढ़िआँसँ फेँटबै। आ फेँटैके बाद हैया जाँचियो लेब, पानिमे दए कऽ एक रत्ती जे छै से देबै। अगर ई ऊपर चलि अयलै, उठि कऽ ऊपर भए गेल तऽ अपना सबके भए गेलै फेँटल। तऽ आब ई फेँटल छै, आब बनेबै तऽ बड़ सुन्दर दही बड़ा बनतै। तऽ आब जे छै से अपना सब एहिमे कद्दू जे रहै ओकरा जे कद्दूकस करलियै रहए ओकरा खूब बढ़िआँसँ हाथसँ निचोड़ि कऽ सजमनिके आ तब जे छै से ओहिमे डालबै। पानि एको रत्ती नहि रहना चाही, नहि तऽ गिलगर भए जेतै। तऽ खूब बढ़िआँसँ पानिके निचोड़ि कऽ राखि लेलियै रहए कद्दूमे सँ कद्दूकस करि कऽ आ तब हैया दए देलियै। आब जे छै से एहिमे हीङ्ग पाउडर, आ यदि अहाँके हीङ्ग पाउडरके रूपमे नहि हुए तब अहाँ पिसैए कालमे दए देब। आ निमक स्वादानुसार निमक दए देबै। आओर एकरा जे छै से खूब बढ़िआँसँ अपना सब फेँट कऽ मिला लेबै, ताकि सब जगह हीङ्ग निमक आ ई कद्दू जे देलियै हन कद्दूकस करि कऽ से सब खूब बढ़िआँसँ सब मिक्स भए जाय खूब बढ़िआँसँ। आ तब जे छै से अपना सब एकर जे छै से बनेबै आइ दही बड़ा। आओर एकरा जे छै से जब बनेबै इतना स्वादिष्ट बनतै आओर यूनिक रेसिपी बनि रहल छै लौकीके दही बड़ा। पहिला पहिला बेर ई रेसिपी आबि रहल छै यूट्यूबपर। हे देखियौ तेल गरम करि लेबै अपना सब आ तब एहिमे हम ई साउथ इंडियामे जेना बनै छै दही बड़ा, बड़ा जेना बनै छै तेना बना रहल छियै। तऽ छेद करै खातिर एना पहिने जे छै से छनौटाके तेलमे भिजा लेब आ तब ऊपरमे राखि देब आओर अङ्गुरिएसँ एना करि देब, तबो भए जाइ छै गोल। एगो आओर हम केलाइ दालिवला दही बड़ा लए कऽ अयबै तऽ ओहिमे दोसर विधिसँ केना गोल करबै से बता देबै। आ ई भए गेलै गोल गोल, एहिमे कनि समय लागै छै। आ फेर पलटि देबै ओहि बगलसँ तऽ ओहो छानल भए जेतै। हम एहिठिन जल्दी जल्दी बनाना छै तऽ गोलवला प्लेने दए रहल छियै, तऽ एना गोल गोल दए देबै अपना सब सभटा बड़ा। आओर ओकर बाद जे छै से लो मीडियम राखब एहिठिन, खूब तेज जब सभटा देल भए जेतै तऽ अपना सब लो मीडियम फ्लेम कए देबै। तेल एक बेर गरम भए जायत एकदम कम कए दियौ आ सभटा बड़ा एहिमे दए दियौ। आ जब देल भए जेतै तऽ फेर लो मीडियम फ्लेम करि कऽ अपना सब जे छै से छानि लेबै सभटा बड़ाके एहिना गोल्डन कलर। जब गोल्डन कलर हे ई कलर जब भए जेतै अपना सब एहि बगल कनिटा कचगर छै तऽ एक बेर पलटि कऽ आओर दए दै छियै, ताकि दुनू बगल एक रङ्ग गोल्डन कलर भए जाइ। हे देखियौ ई एकदम परफेक्ट स्टेज छै। तऽ जब ई स्टेजमे अपना सब निकालि लेबै बहुत सुन्दर बनै छै ई दही बड़ा, कद्दूके दही बड़ा, सजमनिके दही बड़ा। देखू कते सुन्दर, तोरियोके हम देखा दै छियै। आ ई जे ओहिना सुखलो खेबै ने बड़ स्वादिष्ट लागै छै। हमरा कन तऽ आधासँ बेसी सुखले सब खा जाइ छै। आ तकर बाद जे छै से फेर एहिमे दही दए कऽ दहियो बड़ा बनबै छियै। आ ई गरमे गरमे जे बड़ामे पानि दए देब ताकि जे छै से ई फुलतै। आ एना जे छै से अपना सब दही, दहीमे जे छै से 2 चम्मच चिन्नी आ 1 चम्मच निमक दए कऽ फेँट कऽ मिला कऽ राखि लेबै। निमक हैया दए देलियै आ फेँट कऽ बढ़िआँसँ जे छै से मिला कऽ एक साइड कए लेब। आओर एने जे छै से दही बड़ा आब अपना सबके फुलि गेलै, आब खाइ खातिर रेडी कए लै छियै सर्विंग बाउलमे। तब जे छै से 2टा दही बड़ा एहिमे दए देलियै आ दही चीनी जे मिला कऽ राखने रहियै, दहीमे जे निमक आ चीनी मिला कऽ राखने रहियै से दए देबै खूब बढ़िआँसँ फेँट कऽ। एहिपर जे छै से काला निमक, काला निमक आधा चमचाके आसपास, किएक तऽ निमक ओहिमे कमे देने रहियै तऽ दए सकै छियै। हैया देखियौ, कनि कनिटा लए कऽ अहाँ अपन स्वादके अनुसार देब। काला निमक छिड़कि देबै। आओर ई जे छै से जीरा भुजिकऽ पाउडर बनल छै। सुखले लोहियामे जीराके भुजि लेलियै आ ओकरा मिक्सीमे पीस लेलियै दरदरा। आ ई जे छै से मरचाइ पाउडर, आ ओकर ऊपरसँ जे छै से अपना सब मरचाइके पाउडर। एहि मरचाइमे जे छै ने से नॉर्मलो मरचाइ मिलल छै आ कश्मीरी मिर्च जे होइ छै सेहो मिलल छै। रङ्ग लाल लाल होतै, सुन्दर देखैमे लागतै, खाइयोमे लागतै, ओहिके खातिर। आ सभटा अपना सब जे छै से रेडी भए गेलै। एहिके ऊपरसँ सभसँ ऊपरमे अपना सब देबै इमलीके चटनी। तऽ इमलीके सॉस जरूर देब, ओहिसँ बहुत स्वादिष्ट बनै छै। तऽ हम तऽ घरेमे बनाकऽ हैया राखने छियै, घरेवला हमर इमलीके चटनी छै। एकर रेसिपी चाही तऽ कमेन्ट करब, हम इहो रेसिपी लए कऽ आयब। ई चटनीके स्वाद एतना सुन्दर, एहि चटनी खातिर जे छै से दही बड़ाके स्वाद हमर एकदम यूनिक भए जाइ छै। एक बेर जे हमर दही बड़ा खाइ छै, बार बार याद करै छै। आओर पुदीनाके पत्ता हरा हरा एखन हमरा ताजा मिलल छै पुदीनाके पत्ता, तऽ से तोड़िकऽ कनि कनि महीन महीन काटिकऽ दए देब। आओर जब नहि रहै छै पुदीनाके सीजन तऽ हम पत्तो सुखाकऽ आ तब पाउडर बनाकऽ राखै छियै, तऽ ओहो छिड़किकऽ काम चला सकै छियै। अभी ताजा मिल गेलै तऽ दए देलियै। बहुत सुन्दर बनै छै। एक बेर अहाँ ई दही बड़ा बनाकऽ अवश्य ट्राइ करब। बहुत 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 सुन्दर जकरा कहै छियै ने से, आ एतना सॉफ्ट बनै छै, एतना टेस्टी बनै छै कि की कहब। तब तक जे छै से ई दही बड़ाके इन्जॉय करू आओर खूब स्वस्थ रहू, खुश रहू, मस्त रहू।